बस हम मिथिला राज्य के बारे में चर्चा करब, कारण जे ई मिथिला राज्य जे छै से कतौ ने कतौ हमरा सबके इतिहास से बहुत जुड़ल चीज छै। और अखन लोग एहि पर बहुत रास आंदोलन भऽ रहल छै, मिथिला राज्य जरूरी छै कि नहि छै, ताहि पर कनि अहाँके स्वागत है। मैत्रेय गार्गी के नाम पर जे हमसब कहै छी जे एते बड़का जे वेद वेद मंत्र के जे छै से रचना करऽ वाली जे छलथि विदुषी सब, नहि जे जे विद्वान सब जे छलथि, ओकर के सबसँ प्रथम उदाहरण अहाँके कतऽ से मिलत? ओ मिथिलांचले के तऽ धरती से अहाँके मिल रहल है। एखनो पूरा भारत में जहन इतिहास में केहनो वामपंथी राइटर किया नहि हुए, कोनो केहनो किया नहि हुए, या ओ जे जे इतिहास के विवरण जे छै ओहिमे अहाँके ई मानऽ पड़त जे मिथिला और केरल दुइये टा ई जगह रहलैया जतऽ जे छै से सबसँ ज्यादा जे छै से कतऽ के विद्वान नहि महिला के प्राथमिकता देल गेलै। आइयो मिथिलांचल में जे छै से होम मिनिस्टर जे छै से ओ सही जे छै बात से छै। मातृ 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 शक्ति होइ छथि, नहि बुझलियै? अरे कतौ तऽ खतो छै ने, तऽ ओहि खतो में एतेक लोग मखान तऽ खेतै जे ओहिमे पूरा अहाँके गाँव की है? भोज भऽ जेतै। सबसँ प्रमुख चीज छै आइ हमरा सबके मूल व्यक्ति भऽ के एतुका तखन हमरा सबके 15-15 सए रुपया मिल रहल है की ई वएह एहि सब बड़का दुर्भाग्य वएह छै चिन्ता किछु भए नहि सकैया। आइ सुबह में एकटा कक्का छथिन गाँव में, हुनका से एना बातचीत भेल तऽ ओ कहलखिन जे हो मखान में तऽ आगि लागल छै। हम कहलियै से किया कक्का? तऽ कहलखिन ई सबटा नेता सब केलक है, मखानक माला पहिर पहिर के मखान के भाव बढ़ा देलखिन। ठीक ठीक ठीक। पाबनि तिहार होय या ओनाहितो लोग चाय चीनी से ज्यादा विशेष लाभकारी गुड़ के चाय पी मानल जाइ छै। जे हमरा ओतऽ केलवार चलबै छलखिन हुनका तऽ कम से कम केलवार चलेबाक चाही, तऽ ओहो तऽ बंद कऽ देलखिन। तऽ कतौ ने कतौ मैथिल अपनोहो अपने जांघ पर कुल्हाड़ी मारल। सामा चकेवा के जे अखन के समय में छै, बहुत लोग एहि के जे छै से मतलब जातीय सेहो बांटि देने छथिन। ई चीज अहाँ गेस करबै, हम जहाँ तक कि गेस करै छी जे फॉरवर्ड समाज में आब बहुत कम मनबै छथिन, मानै छथिन लेकिन मनबै बहुत कम छथिन, एहन तरह के अहाँ गेस करबै। और जेना शब्द के कहलियै डेकची शब्द, डेकची डेकची अब तऽ छिपली, छिपली, डेकची, तसला, ई सब तसला। चीज सही में बहुत ई कखनो देलकै नाम, कुसियार के कखनो कन्ना सबसे देलकै नाम, नहि कुसियार के सबसे ज्यादा महत्व लोग के नजर आबै छै छठि पर। छठि पाबनि की और एक समय आ छलै छठि मे एखन 10 किलोमीटर टहलऽ पड़त तकर बाद कुसियार नहि, भेटत। नहि। गोबर गोबर से ज्यादा दूर। पिकअप आबै छै और 10 रुपए एगो कुसियार बेचै छै। तखन अहाँके 10 रुपए एगो कुसियार बेचै छै, ठीक पिकअप आबै छै। और एक समय छलै जे हमरा बुझाय कोनो एहन किसान नहि छलै जिनका खेत में अरे कुसियार हमरा नहि अपने खेत में खूब कुसियार उगै छलै। नमस्कार, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति। आइ हमरा साथ हमर मित्र बैसल छथि सत्येंद्र चौधरी जी। और बता दिअ हमरा सबके लेल खुशी के बात अछि जे सत्येंद्र चौधरी जी और हम दुनू आदमी साथे साथे इंटर तक साथ में छलहुँ, तकर बाद ई रिसर्च सेक्टर में गेलथि और एंशियंट हिस्ट्री के विशेष रूप से पढ़लथि और अखन आइ रिसर्चर बनि के तैयार छथि और बहुत रास शोध कऽ रहल छथि। तऽ हिनका से बस हम मिथिला राज्य के बारे में चर्चा करब, कारण जे ई मिथिला राज्य जे छै से कतौ ने कतौ हमरा सबके इतिहास से बहुत जुड़ल चीज छै। और अखन लोग एहि पर बहुत रास आंदोलन भऽ रहल छै, मिथिला राज्य जरूरी छै कि नहि छै, ताहि पर कनि अहाँके स्वागत अछि सत्येंद्र चौधरी जी। मिथिला राज्य से संदर्भित जे चीज सब अछि ओहिमे सबसँ प्रमुख चीज जे छै से जनपद के समय से, महाजनपद के समय से मिथिला जे छै से एगो जनपद रहल है। जहन हमसब अंग मगध काशी कौशल वज्जी मल यदि मत्स्य पूर्वत्स पांचाल जहाँ बहुत तरह के और 16 टा महाजनपद के बारे में जहन हमसब लै छियै, अवंती गांधार कंबोज के बारे में, तऽ जे छै से वज्जी के नाम लै छियै। तऽ वज्जी में जे छै से मिथिला जे छै से एगो महत्वपूर्ण जे छै से की रहलै, केंद्र रहलै। और शिक्षा के जे छै से सेहो मिथिला जे छै से एगो बहुत महत्वपूर्ण केंद्र रहलै। जेना हम जहन त्रेता युग के बात करै छी तऽ देखै छियै मिथिला एगो स्वतंत्र राज्य के रूप में जे छै से स्थापित रहल है। और मिथिला के जे छै से कीर्ति पताका के जे छै से सबसँ प्रमुख चीज ई छै जे ओहिमे जे छै से दार्शनिक राजा के जे छै से कॉन्सेप्ट जे छै से सर्वप्रथम पूरा विश्व में जे छै से मिथिले में मिलै छै। की ज्ञान विज्ञान के तऽ पहिले से जे कोनो तरह के चीज देखी तऽ मिथिला विद्यापीठ के जे छै से एगो अग्रणी स्थान रहलै है। और चाहे सांख्य दर्शन हुए या फेरो न्याय दर्शन हुए, जे गौतम जी के देखै छियनि या अहाँ कपिल मुनि के देखै छियनि, तऽ प्रत्येक तरह से। और अगर मिथिला लैंग्वेज के मिथिला भाषो के अगर देखी तऽ जहन आधुनिक समय में जहन हमसब देखै छियै जे मैक्स मुलर जे करैया विवरण करैया, भाषा के विवरण जहन करैया, एकरा हिंदी से तऽ लगभग 1000 ईस्वी में एलै, जे हिंदी जे छै से ई मानल जाइ छै जे अहाँके मेरठ से उत्पत्ति भेलै हिंदी के। अच्छा, हिंदी भाषा के उत्पत्ति मेरठ से। मेरठ ओकर केंद्र बिंदु रहलै, जे मानल जाइ छै 1100 ईस्वी के आसपास से जे छै से। जेना अहाँके देखै छियै जे जखन चंद्रगुप्त हिनकर छलनि पृथ्वीराज चौहान के जे रहलनि चंद्रवरदाई, जहन पृथ्वीराज रासो मिलै छै तखन से मिलै मानै छै ओहि सबके आसपास से जे छै से ओहि काव्य से ओ अपभ्रंश रूप में हिंदी के जे छै से उत्पत्ति ओतऽ से मानल। पृथ्वीराज चौहान के मूल भाषा की छै? पृथ्वीराज चौहान के मूले भाषा ओहिठाम से जे छै से अच्छा, अहाँके ओतहि से। मिश्रित जे छै से हिंदी के उत्पत्ति होइ छै, जतऽ से आगे जाकऽ उर्दू सेहो होइ छै। उर्दूओ के उत्पत्ति के समय इएह छै। उर्दूओ कोनो विदेशी भाषा नहि, ओकर भारतीय भाषा छै जाहिमे बहुत तरह के फारसी वर्ड मिलऽ के कारण ओ ज्यादातर अपना सबके जे छै से अपना अपना सना जे अइ हिन्दुस्तान के संस्कृति छै ओहिसँ कनि डिफरेंट बुझा रहल अछि, बुझा जाइ छै। तऽ सबसँ महत्वपूर्ण जे चीज होइ तऽ मिथिले के मिथिलांचल के जे मैथिली भाषा जे छै ई जे छै से मतलब बहुत प्राचीन मानल गेलै एकरा। एकरा शुरुए से जे छै से प्राचीनतम श्रेणी में राखल गेलै। जेना ई मानल जाइ छै जे शिलापति कारम इत्यादि से जे छै से तमिल भाषा के और तमिल के बहुत तरह के जे ओकर जे ग्रंथ छै ओहिसँ जे छै से तमिल के प्राचीनतम श्रेणी में राखल जाइ छै संस्कृत इत्यादि के समान। तेनाहिते जे छै मैथिली लैंग्वेज सेहो प्राचीनतम मानल जाइ छै। आब मिथिला राज्य के जखन तक विचार जे छै, जाहि तरह से स्थिति छै, तऽ बिहार जे छै से पहिलो से कोनो जे छै से एगो ओकर बिहार के अपन जे छै से कोनो सिंबल नहि रहलै ने, ओ कोनो सांस्कृतिक रूप से बिहार कोनो चीजे नहि छै ने। बिहार जे छै से ओ तऽ एगो वेस्ट बंगाल के जेना पश्चिम बंगाल के एगो पार्ट छलै बिहार ने। और वर्तमान में जे छै से बिहार जे छै से एगो मानि सकै छी जे मतलब अमीर खुसरो के जे समय से जे साहित्य जे ऐतिहासिक जे विवरण प्राप्त भेल ओतऽ से जे छै से बिहार के चर्चा भेनाइ शुरू भऽ जाइ छै। लेकिन मिथिला जे छै, मिथिलांचल के जे क्षेत्र जे छै, हालांकि बिहार में जे मगध पार्ट छै ओकर इतिहास बहुत पुरान छै मानल जाइ छै। और एक समय में तऽ मगधो में जे छै मगध से बहुत शक्तिशाली राज्य के रूप में जे छै से मतलब मिथिला के जे छै से शिरध्वज जनक इत्यादि जहन शुरुआत आदि करै छियै ओहि समय से मानल गेलै हँ। तऽ आगाँ जहन आबै छी हम एहि सबके छोड़ि कऽ जहन निकलै छी तऽ मिथिला में जे छै से कर्णाट वंश, ओइनवार डायनेस्टी नहि, और फिर महाराजा कामेश्वर सिंह दरौहिया के जे रहलनि, हिनकर जे वंशावली रहलनि, राघव सिंह सबके समय से जे जे ओ जे वंश क्रम रहलैया, जतऽ जेना देखै छियै ब्राह्मण राजवंश से फेर जे छै से उएह के टाइटल ठाकुर सहरागर सिंह इत्यादि अपने नहि एहि तरह के जे सब कॉन्सेप्ट रहलै। ठाकुर तऽ एना मानल जाइ छलै जे जमींदार होइ छलखिन, ओ सब ओ तऽ ठाकुर। ठाकुर या फिर चौधरीयो के कॉन्सेप्ट मिथिला में जे छै से गयासुद मोहम्मद बिन तुगलक के समय से चौधरी के कॉन्सेप्ट ब्राह्मणे में देखै छियै। जिनका जमींदारी सिस्टम देल गेलै तऽ ओ चौधरी के टाइटल अपने अपनेनाइ शुरू केलखिन। और अकबर के समय से जे छै से एकर जे छै से बहुतायत में लोग जे छै से चौधरी टाइटल के यूज केनाइ शुरू कऽ देलकै। ई तऽ मिथिला के रहल। सबसँ दुर्भाग्य के चीज जे छै से जतऽ आबै छै ओतऽ ई छै जे आइ काल्हि में मिथिला राज्य के जे कॉन्सेप्ट छै या एहि तरह के जे चीज छै, तऽ ओ मिथिला तऽ प्राचीन से हमर एगो अभिन्न पार्ट रहलै, तऽ शुरुए से जे छै से स्थापित रहलै जे उत्तर में हिमालय जे छै से हिमालय के पर्वत श्रृंखला ओतऽ से लऽ कऽ जे छै से हमरा सबके जे छै से दक्षिण में झारखंड के जे छै से बहुत सारा जे छै से जिला जे छै से ओकरा सबके मिला के जे छै जेना वर्तमान ओकर एगो अगर देखिए हम ओकर सीमा निर्धारित हुए तऽ देवघर तक के जे एरिया है ओ अपना मिथिला के जे छै से पार्ट मानल जाइए। देवघर तक मिथिला के पार्ट। देवघर तक जे छै से पूरा मिथिला के पार्ट। और इम्हर अगर हम मानै पूर्वी छियै चंपारण, मतलब पश्चिम। जे पश्चिमी तरफ जे मानै छियै पश्चिम दिशा में, तऽ पश्चिम दिशा में पश्चिमी चंपारण से जे छै से लऽ कऽ अपना सबके जे छै से मिथिलांचल जे छै से पूरब में किशनगंज तक एक क्षेत्र जे छै से मिथिलांचल के, हालांकि अगर देबै तऽ वेस्ट बंगाल के सेहो किछु पार्ट जे छै से आबि जाइ छै, लेकिन बांग्ला बंगला भाषा के एखन जे प्रभुत्व के कारण ओ क्षेत्र के अहाँ काटि कऽ चलू, एते ई एरिया जे छै से अपन मिथिलांचल के अभिन्न पार्ट है। लेकिन वर्तमान में जे जाहि हिसाब से इतिहास के नाम पर जहन चूंकि हमसब एगो साइंस के पूर्व में स्टूडेंट छलहुँ हैं, विद्यार्थी छलहुँ, दुनू गोटा छलहुँ, और जहन बाद में जेना हम इतिहास से जुड़लहुँ तऽ आइ काल्हि में अगर ककरो कहि देबै जे कर्णाट डायनेस्टी की छलै, ओइनवार डायनेस्टी की छलै, या सही से अगर एहिसँ पहिले अगर अपना सब देखिए तऽ गुप्त अथी अपना सब पाल डायनेस्टी के शासन रहलै, बहुत तरह के जेना जे मुंगेर जे छै से मुदगागिरी नाम से स्थापित छलै, ओतौ जे छै से बहुत तरह के मंदिर इत्यादि निर्माण भेल या बहुत तरह के चीज भेल, तऽ ओकरे बारे में अहाँ देखियौ या फेरो आगाँ जाकऽ अहाँ सेन डायनेस्टी के बारे में देखियौ या फेर कर्णाट ओइनवार एहि सबके बारे में देखियौ, ककरो किछु नहि बुझल छै। खास तौर से कर्णाट आ ओइनवार डायनेस्टी जे कि मूल मिथिलांचल से के संस्कृति रहलै, जे कि ओ बहुत लंबा समय तक शासन रहलै, ओकर बारे में ककरो नहि बुझल छै। तऽ ई एगो दुर्भाग्य है। दोसर बात, जाहि हिसाब से मैथिली भाषा के जाहि हिसाब से विघटन भऽ रहल छै या जाहि हिसाब से ओकर उपेक्षा भऽ रहल छै मिथिला मैथिली समाज में आइ काल्हि में, जाहि से जेना चिपड़ी गोइठा या भनसा या एहि तरह के चीज जे ई छै से शब्द सब जे ई छै सब से सबके जाहि हिसाब से विलुप्त भऽ रहल छै या जाहि हिसाब से एहि समय हिंदी के जे छै से बहुतायत मात्रा में एकर जे छै से जे संभावना जेना ओकर प्रचलन बढ़ि रहल छै, ओ कतौ ने कतौ एहि बात के संकेत दऽ रहल है। जेना एगो और चीज छै जे सिर्फ भाषा के नाम पर शब्दे के नहि विलोपित विलोपन भऽ रहल छै, साथ ही साथ हमर संस्कृति से जुड़ल चौड़चन पाबनि जे होइया ओकर ओकर स्थान आइ पता नहि तीज या अन्य तरह के जे छै से पाबनि इत्यादि लऽ रहल छै, जतऽ हमरा सबके चौड़चन नाम के चौड़चन हमसब जानि रहल छी, चौड़चन के मूल शब्द छै या चौड़चन के परंपरा जे छलै कम आदमी बजै छै, ओहो चीज के हमसब बिसरि रहल छियै। ताहिके अलावा जे छै से हमरा सबके एक समय मे सामा चकेवा नाम के जे परंपरा जे छलै ओहो सब जे छै से हमसब केनाइ जे छै से आइ काल्हि मे संस्कृति यहाँ पर ओकरो सबके बिसरि गेलियै। और सामा, एक मिनट, सामा चकेवा के जे अखन के समय में छै, बहुत लोग के जे छै से मतलब जातीय सेहो बांटि देने छथिन। ई चीज अहाँ गेस करबै? हाँ। हम जहाँ तक कि गेस करै छी जे फॉरवर्ड समाज में आब बहुत कम मनबै छथिन, मानै छथिन लेकिन मनबै बहुत कम छथिन। एहन तरह के अहाँ गेस करबै। और जेना शब्द के कहलियै डेकची शब्द, देखिए डेकची आब तऽ छिपली, छिपली, डेकची, तसला, ई सब तसला। चीज सही में बहुत कम भऽ गेलै। आब तरकारी, चूँकि भेलै कि तीमन। आइ से किछु दिन पहिले जे छलै से घर पर एलियै तऽ हमरा बड़ा एगो सेहनता जे कहै छै लेकिन आइ हमरा बेर के माँ के कहलै कि जे पीढ़ी नहि कतौ मिलैया और ओ जे छै से हमरा पीढ़ी के मतलब कहलियै तऽ एना तऽ हम कहलियै जे पीढ़ी पर बैस कऽ पहिले कते सुन्दर लोक खाइ छलै, आब तऽ पीढ़ी देखबे नहि करै छै, अंगना मे छौ कि नहि पीढ़ी? तऽ कहलक माँ जे छै से अथी छै मतलब डाइनिंग टेबल पर छै। नहि, मतलब माँ नहि, माँ कहलक जे हँ रहू किया नहि, से राखल छै कतौ, तऽ ओकरा देखलियै कतौ ओ संग्रहालय जेना बना कऽ राखल छलै। म्यूजियम में नहि लागल राखल छै कोनो सामान, तेना राखि देल गेल छै। सही कोनो बात, यूजे ई नहि सब छै। दुर्भाग्य छै। ई ई सब सब आब हंसाबे एकटा चीज नहि छै चाही, हमर सबके आब एगो दुर्भाग्य चीज ई छै जे सबसँ प्रमुख चीज तऽ ई छै जे मिथिला मे मिथिला राज्य के स्थापना सिर्फ एते चीज नहि छै जे अहाँके मिथिला राज्य के स्थापना से अहाँ सबसँ मूल चीज जो है एहिमे सबसँ एगो चीज जहन आयत मिथिला के राज्य पर मिथिला स्टूडेंट यूनियन यूनियन हुए या और तरह के ऑर्गेनाइजेशन हुए जे जखन लड़ै छै तऽ कतौ ने कतौ पॉलिटिकल जे छै से ओतऽ आबि जाइ छै, एस्पायरिंग जे एस्पिरेशन जे छै से ओतऽ आबि जाइ छै की जे ओतऽ कतौ ने कतौ पद के लोभ लालच सेहो आबि जाइ छै। बहुत लेकिन रास। मूलभूत जे चीज छै ने मिथिला मे ओतऽ जे छै से कतौ ने, हम ई नहि कह रहल छी जे मिथिला स्टूडेंट यूनियन अपन संस्कृति और समाज के सभ्यता के बचबऽ के लेल ई प्रयास नहि करल, ओतौ ठीक छै, ओकर ओहो चीज जे छै से ओकर विचारधारा ओतऽ बेसिक छै ओतऽ नहि। लेकिन कतौ ने कतौ जे सबसँ प्रमुख चीज जे छै ने ओ छै जे भाई अपन सबटा संस्कृति के केना संरक्षण हुए। की डेवलपमेंट तऽ छै, आइ काल्हि जखन चर्चा कतौ करबै हम मिथिला राज्य के लऽ कऽ, सबसँ पहिले लोक कहत जे विकास नहि भऽ रहल छै। तऽ विकासो के संदर्भ में एखन एक मिनट बाद हम वही चर्चा पर आयब जे विकास में कतऽ की अभाव छै। लेकिन सबसँ प्रमुख चीज जे ओ कल्चरल जे हिसाब से जे छै से हमर सबके डिमो ई जे कहै छै एक तरीका से जे छै से डिमोलिशन भऽ रहल छै या जे हिसाब से हमर चीज के जे छै से हमसब नष्ट भऽ रहल है, डिस्ट्रॉय भऽ रहल है, प्रत्येक तरह के चीज या संस्कृति के जे छै से एक तरीका से पूर्ण रूप से ओवरलैप भऽ रहल है, वेस्टर्नाइजेशन में हुए चाहे या दोसर संस्कृति के प्रभाव हमरा पर बढ़ि गेल हुए। और कतेक एरिया जे छै मिथिलांचल के, जेना पूर्व पश्चिमी चंपारण पूर्वी चंपारण एक समय पार्ट छलै हमर सबके, आइ काल्हि ओतऽ विशुद्ध रूप से भोजपुरी बाजल जाइ छै। ओ मानबे नहि करै छथिन जे हम मैथिल छी, ओ अहाँके एक्सेप्टे नहि कऽ रहल है नहि, मिथिलांचल। आब ओतऽ छोड़ू ने सर, हम हाँ। कहै छी अहाँ समस्तीपुर, मुजफ्फरपुर के आदमी सब सही से मैथिली नहि बोलै। मुजफ्फरपुर के लोग सब जे छै से नहि बाजि रहल है या एकदम सीतामढ़ी, नजदीक में छै। आब सीतेमढ़ी के लोग सब कतेक एहन क्षेत्र छै जतऽ कहै छै नहि हम और ओ सब कहै छथिन हम अंगिका क्षेत्र ओ के छी, हमर अंगिका जायदा आ ओ मैथिल छै। अंगिका बजिका से जे छै से लड़ाई कऽ रहल है। सबसँ प्रमुख छै जे हमरा सबके इएह एहि चीज के लऽ कऽ इहो लागि रहल है जे अगर समय पर मिथिला राज्य नहि बनि पायल तऽ कतौ ने कतौ फेर मधुबनियो मे जे छै से दोसर मधुबनियो दरभंगा जे छै मधुबनियो से के कटि गेल। मूल जगह क्षेत्र से फेर केओ बाजल बजनाइ शुरू कर देने, नहि हम मिथिला के तऽ छियै नहि तऽ हम ई नहि छी, ई नहि छी, ओ नहि छी। आब जतऽ तक डेवलपमेंट के जे बात रहलै, विकास के जतऽ तक बात रहलै, तऽ एतऽ इएह चीज छै जे सर्वप्रथम चीज जे सही बात छै, आइ काल्हि मे हमसब जे छै से प्रत्येक क्षेत्र से चाहे मिथिलांचल हुए, मिथिलांचल मे सबसँ प्रमुख समस्या जे छै से पानि के समस्या, बाढ़ि के समस्या बहुत छै। बाढ़ि के समस्या के लेल बहुत तरह के जे छै से क्षेत्र अथी छै, ओकर उपाय छै। जेना एतऽ हम मधुबनी, झंझारपुर और सहरसा के बीच के जे एरिया छै किछु, या ओ जे आस पड़ोस के सुपौल इत्यादि से लागैत जे बॉर्डर जे पड़ै छै, कोसी क्षेत्र, कोसी के जे क्षेत्र कहै छै, ओतऽ अहाँ एगो सुन्दर जे छै से ओतऽ अहाँ एगो की कहि सकै झील के निर्माण कऽ सकै छी ने। ओतऽ बहुत सारा जमीन छै, चूँकि हमसब तऽ खुद ओतऽ जे छै से गेने छी, गेलो छी ओहि एरिया मे, तो बहुत एहन जे ओतऽ ओतऽ पर्यटन के एगो क्षेत्र अहाँ विकसित कऽ सकै, साथ ही बाढ़ के समस्या के हमेशा के लेल समाप्त कऽ सकै छी। लेकिन दुर्भाग्य के बात ई छै जे आइ तक बिहार सरकार द्वारा ओहि सबके दिशा मे कहियो प्रयास नहि कयल गेलै। और इंस्टीट्यूशन इत्यादि के बात रहलै, डेवलपमेंट के बात रहलै, दक्षिण बिहार में अगर हम एतऽ उल्लेख करी, चूँकि हमर शिक्षा दीक्षा दक्षिणो बिहार से हम बहुत किछु प्राप्त केलहुँ, तऽ किछु बजनाइ मे इहो चीज छै जे भाई दक्षिण बिहार कोनो एगो डिस्ट्रिक्ट पर आक्षेप हम भऽ सकैए जे लगा रहल छी, सेहो बात नहि छै। अगर देखियौ तऽ वास्तविकता छै जे अहाँ अगर गया डिस्ट्रिक्ट के लऽ लेबै ने सिर्फ, ओतऽ अहाँ जे देखबै ने तऽ सेंट्रल यूनिवर्सिटी कतऽ छै? गया डिस्ट्रिक्ट मे। एगो स्टेट यूनिवर्सिटी मगध यूनिवर्सिटी छै, कतऽ छै? तऽ गया मे। इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट कतऽ खुललै? तऽ गया मे। इंडियन होटल मैनेजमेंट कतऽ खुललै? ओहो गया मे। अगर गया मे बिपार्ट कतऽ छै? तऽ ओहो गया मे छै। अगर अहाँके नालंदे गया की है कि इम्हर मिथिला के अगर और तमाम अगर क्षेत्र में ई छै। दक्षिण बिहार के सेंटर हो गेल, अगर ओतऽ कोबरा बटालियन के या जे कोनो छै ओतऽ से प्रशिक्षण सेंटर होय, अहाँके बिहार पुलिस के प्रशिक्षण सेंटर होय, बिपार्ट के बारे में पहिले से चर्चा कऽ चुकल छी, जते चीज छै जे छै से सबटा धऽ के गया मे एगो गया मे जे छै से भरि देलियै। नालंदा मे हॉकी स्टेडियम कतऽ हेतै? नालंदा मे क्रिकेट स्टेडियम कतऽ हेतै? नालंदा तो हालांकि ओ ओ यूनिवर्सिटी मतलब ओ एकटा पार्टिकुलर उम्हर के स्पोर्ट्स नेता छथिन तो अपना इम्हर स्पोर्ट्स ज्यादा विकास यूनिवर्सिटी ओतऽ खैर अहाँ बना देलियै, जे चीज अहाँके भेल ग्लास वृक्ष अभयारण्य तऽ अहाँ दए के भेज देलियै। आइ तक पूरा बिहार मे टाइगर रिजर्व या इत्यादि कहबै अहाँ तऽ बहुत तरह के चीज डेवलपमेंट कयल जा सकै छै। ई नहि छै, जरूरी नहि छै जे अहाँ कहबै एतऽ संसाधन नहि छै। भाय हमरा मधुबनी मे नहि छै पहाड़ी एरिया, भागलपुर एगो बिहारे के मिथिलांचले के केंद्र केंद्र छै। मुंगेर बिहार मुंगेरो जे छै से ओ मिथिलांचले के केंद्र छै, मिथिलांचले के। ओतौ मैथिली वर्ड बाजल जाइ छै, ओ सबटा चीज छै, भाषा छै कि एतऽ नहि भऽ सकै छै? जबकि सबसँ ज्यादा खनिज इत्यादि मे समृद्ध जे छै से भागलपुर। जिला जे छै ओ मुंगेर के मानल जाइ छै। जते महत्वपूर्ण चीज मतलब मुंगेर मुंगेर छै या फेर भागलपुर मे अहाँ देखबै, ओ लेकिन दुनू जे छै से सीमा क्षेत्र लेकिन मानल जाइ मिथिलांचल के ओ सीमा क्षेत्र जे छै ओतऽ कोनो तरह के डेवलपमेंट जे छै से आइ तक जे छै से ओहि ओहि पर कतौ कहाँ ध्यान देल जा रहल छै की? तऽ इकोनॉमिकली डेवलपमेंट केना कहि, जाहि हिसाब से पटना के डेवलपमेंट भऽ रहल छै या जाहि हिसाब से गया डिस्ट्रिक्ट के डेवलपमेंट भऽ रहल छै, जाहि हिसाब से नालंदा डिस्ट्रिक्ट के डेवलपमेंट भऽ रहल छै, अहाँ कोनो अभयारण्य खुलि रहल छै तऽ कैमूर मे अभयारण्य खुलि रहल छै, कोनो तरह के चीज भऽ रहल छै, ई सब जे चीज छै ने, ई मिथिलांचल जे छै से सौभाग्य बचा कतौ कतौ दुख दुख तखन आबै छै जखन अहाँके दक्षिण बिहार के लोग ई मानल लागैया जे वो हमारा जो है ना मतलब मधुबनी, दरभंगा या समस्तीपुर, सीतामढ़ी या फिर सीतामढ़ी, बेगूसराय या फिर बेगूसराय तऽ तैयो किछु इकोनॉमिकली ओतऽ केंद्र छै, ठीक छै, या फिर इम्हरका पूर्वांचली एरिया के किछु मानिए ई सब हमर ढब्बा है, मिथिला ई सब बिहार के नाम पर हमर ढब्बा है और हम सब बिहारी बिहारी एहि दुआरे बिहारी एहि दुआरे कहै छी कियाकि ई सब जिला है। सबसे दुर्भाग्य के बात छै दक्षिण बिहार के लोक के कतेक लोक के ई मेंटलिटी छै, ठीक एकटा है, बात ओकर और दिमाग छै में ई सर, छै। एकटा बात और छै मित्र, जे अपना इम्हर के लोक के मानसिकता कतऽ तक छै विकास के क्षेत्र में? खाली विकास ओ की बुझै छै, रोड बनि गेल तऽ विकास भेल। देखे देबै। रोड बनि गेल, विकास भेल। फन्ना के पक्का मकान मिल गेलै, विकास भेलै। फन्ना के 5 किलो अनाज मिल गेलै, विकास भेलै। बिजली के पोल दौड़ गेलै, विकास भेलै। स्ट्रीट लाइट लागि गेलै, विकास। ठीक छै, ओ विकास के पार्ट छै। लेकिन और जहाँ रिसर्च सेंटर के चर्चा के लिए, स्टेडियम के चर्चा, हमर स्टेडियम के पास भऽ गेलै, लेकिन मधुबनी एखन तक स्टेडियम के देखिए रहल छी आइ स्थिति से की छै है। यौ, हमरा तऽ बुझाइया जे स्टेडियम के कएटा, आब नाम तऽ नहि लेबै, कएटा एहन एहन नेता भेलखिन जे अपन बपोती अपन बुझि गेलखिन। पिताजी के नाम पर कर लेल माइक। बहुत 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 बात भेलै, बपोती बुझि गेलखिन तऽ आब भसे कटाक्षो लागनि लोकके। लेकिन कहैके मतलब छै जे एतुका नेतो सब अहाँके हमेशा लोक लोक के मेंटेलिटी देखियौ ने, तऽ सबटा जे छै से सरकार के योजने के लोभ लालच में जे छै से फेस करे गेलै। आखिरकार सबसे प्रमुख चीज जे छै से एतऽ जते कोनो ऑर्गेनाइजेशन भेलै आइ तक समुचित रूप से जे छै से केना मिथिला राज्य के जन जन तक पहुंचा के, ई तऽ एगो एहन चीज छै, बहुत आवश्यक चीज छै। जाहि हिसाब से संस्कृति के विलोपन भऽ रहल छै, जाहि हिसाब से हमर मैथिली कल्चर के जे छै से जाहि हिसाब से एकर ओवरलैप भऽ रहल छै ने कल्चर दोसर के छाया छत्र छाया में आबि कऽ हमर विनाश भऽ रहल है, लगातार भऽ रहल है। लेकिन आइ तक जे छै से कोनो ऑर्गेनाइजेशन मूलभूत और सबके नजर एकेटा एके जगह पर छै जे भाई कतौ ने कतौ ई राज्य एतऽ बनि जाय कोनो ने कोनो। हँ, एतऽ सबसँ महत्वपूर्ण चीज तऽ इहो छै, आखिरकार हम कोन हिसाब से आगे जाके राज्य बनला पर हम कोन हिसाब से अपन इकोनॉमिकली जे छै से हम अपना आपके केना बूस्ट करबै, की केना भारत स्तर पर हम फेर ओकरा नया रूप से केना हमर लोक के जे प्रति व्यक्ति इनकम छै ओकरा केना बढ़ा पेबै, ओकर बहुत सारा सोच छै। संसाधन के जेना जल के एतऽ बहुत सारा पर्याप्त मात्रा में पास वाटर रिसोर्स है, या फिर हमरा अगर खनिज इत्यादि के क्षेत्र में देखिए तो हमरा मुंगेर या भागलपुर के जे किछु एरिया छै ओ सब हमरा खनिज के रूप में जे छै से बहुत एगो समृद्धि के केंद्र केंद्र छै, केंद्र बिंदु छै। मखाना इंडस्ट्री जे छै से एतऽ विश्व के लगभग 90% जे छै से मखाना के जे छै से उत्पादन भऽ रहल छै एहि एरिया में। लेकिन ई बने एकर, लेकिन एकर एकर जे छै से शुद्धिकरण दोसर एकर जगह। शुद्धिकरण भऽ रहल छै पंजाब में जाकर। ई पंजाब में। कते दुर्भाग्य बात छै, एतुका लेवल जाकर ओतऽ शुद्ध कऽ रहल छै ओ ओतऽ चीज के। शुद्ध करब। तऽ सब मखाना के केना करबै, मिथिला पेंटिंग जे छै से मधुबनी पेंटिंग जे छै से ओकर जे छै से ओहिठाम से केना ह्यूमन रिसोर्स ओतऽ से केना कते सुंदर ढंग से जे छै से ओ जे छै से लोक के बीच में जाकर एकर ग्लोबलाइजेशन जे छै ग्लोबल रूप से एकर केना मार्केटिंग अगर भऽ पेतै। रियल बताउ तऽ मिथिला पेंटिंग के नाम लेलिए, हमरा अपन नॉलेज है, मिथिला पेंटिंग के संयोगे वाला सिर्फ व सिर्फ अपना इम्हर के मधुबनी दरभंगा के लोग रहलखिन हन और वो अपना बल पर संयोगे, सरकार के कोनो सरकार तऽ- भूमिका नहीं छनि एहिमे। सरकार के मात्र इएह भूमिका छनि जे सौराठ में आबि कऽ मिथिला पेंटिंग के अथी ओ केंद्र संस्थान बना देलखिन। मिथिला चित्रकला संस्थान। हाँ, लेकिन जहन ओकर विजिट करे ला हम एक दिना मधुबनी। गेलियै तऽ ओहिमे जहन गेलियै तऽ हम देखलियै मतलब एकटा बहुत बड़का हॉल छै, ओहिमे किछु किछु कनि मनि ईंटा पत्थर पुरनका ओ सब राखि देल गेल छै और अहाँके दू चारिटा मतलब ओकर संरक्षक जे छथिन से छथिन और किछु विशेष नहि, तऽ भौकाल मचा देने छथिन। लेकिन ओहिमे बहुत किछु अखनो राखल जा सकै छै, लेकिन सरकार अनुमति नहि दऽ रहल तऽ ओ चीज जे छै ने। और दोसर एगो चीज छै जे हमर धोतियो जे छै ने, धोती के जे परंपरा छै, मतलब पाग के जे परंपरा छै, हमर सबके धोतियो जे छै ने ओ विशिष्ट कैटेगरी के धोती होइ छै। अगर एकरो अहियो पर सही से ध्यान देल जाय जे धोती के जे परंपरा रहलै है, हालांकि पाग के एखन देख रहल छै जे पाग के लगातार मार्केटिंग भऽ रहल छै एहि तरह के, नहि तऽ सूती उद्योग में जे हिसाब से छै। एकर अलावा हमर बांस से जे छै से बहुत सारा एहन संसाधन बनायल छै, पथिया भऽ गेलै, मौनी भऽ गेलै, जे वर्ड सब आब कखनो कखनो बिसरलो जाइ छै। अरे ई सब ई जे ई जे परंपरा जे एखनो जे छै से हमरा सबके पास जे विद्यमान जे है, एकर सबके बहुत नीक तरीका से मार्केटिंग कऽ के हमसब जे छै से बहुत उच्च स्तर पर औद्योगिक जे छै इंडस्ट्रीज के रूप में स्थापित कऽ सकै छी हमसब अहियो क्षेत्र में की। मित्र, एखन तऽ मानि लिअ मोबाइल के दुनिया आबि गेलै, लेकिन जेना अपना सब बातचीत कऽ रहल छी, ई पथिया मौनी बहुत सुन्दर शब्द सब छै, किया बिसरल जाइ छै लोक? मोबाइल के दुनिया में लोक रील के दुनिया में आबि गेलै। एकटा रेडियो स्टेशन आकाशवाणी दरभंगा चलै छलैए, ओहिपर जहन सुनै छलियै प्रसारण गाम घर तऽ कतेक विशुद्ध मैथिली के प्रयोग होइ छलै। ओ मैथिली बिसरल जाइ छै। छलै सही कि नहि? बात छै। आब ओहो पर अहाँके सरकार एक बीच बहुत पैघ आंदोलन भेल छलै, याद है जे दरभंगा रेडियो स्टेशन बंद कऽ देल गेल छलै। ओहो बंद केनाइ कतौ ने कतौ मिथिला पर ओ भरपूर प्रहार छलै। प्रहार छै ने ओ। नहि छलै? संस्कृति मिटबऽ के एगो प्रहार छै, सही बात छै ई चीज आब जे छै। तकर बाद ओहि पर संजय झा जी जे बात छै, धन्यवाद के पात्र छथि। संजय झा जी ओहि पर अपन अथी लऽ कऽ ऑब्जेक्शन लगा कऽ फेर ओहिके चालू करबेलथि, फेर पटना से ओहिके प्रकार अथी प्रसारण भऽ रहल छै। आब बताउ जे हमरा मिथिला मे दरभंगा से प्रसारण होइ छलै उएह चैनल के पटना से प्रसारण कयल जा ओकरा रहल छै। सही बात छै। तऽ तऽ मिथिला मे औद्योगिक चीज जतऽ जे चीज छै, और ओनाहितो एखन हमरा सबके बहुत तरह के चीज देखलियै। एखने हम किछु दिन पहिले देखलियै एगो जे जेना एलईडी लाइट के देखलियै, ओहिमे मेड इन मिथिला नाम से जे छै से एलईडी लाइट के जे छै से उत्पादन भेलै, तऽ बहुत नीक जे छै से एहि सबसँ बढ़िआँ लागल जे भाई इंडस्ट्रीज के रूप में तऽ मिथिलांचल मे एखनो पंडौल इत्यादि मधुबनी के क्षेत्र छै, ओहिमे बहुत तरह के मिथिला इंडस्ट्रीज छै। तऽ इंडस्ट्रीज मे तऽ कोनो इंडस्ट्रीज तऽ लगा सकै छी, तहन जे मूल बेसिक इंडस्ट्रीज रहलै ओहिमे तऽ अहाँ जे छै से चाहे ओ जे एगो शिल्पकारी जे छै, क्राफ्टिंग जे अपना सबके रहलै, ओकरा तऽ उद्योग के रूप में बहुत बढ़िआँ तरह से डेवलप कऽ सकै छी। और एगो चीज जखन अहाँ ऐतिहासिक बारे में जहन पढ़ल जाय तऽ अगर कनिक पीछा के इतिहास ओहिमे देखबै जे टाटा जे छै से जहन जमशेदपुर मे स्थापित जे केलकै फैक्ट्री, ओ कथी लए केलकै स्थापित? कहे ला ने जे भाई ओतऽ वाटर रिजर्वायर छै, यानी वाटर नदी छै ओतऽ बहैत, ओकरा लगलै जे भाई एतऽ जे छै से हमरा जे छै से नदी से रहला से हमरा जे छै से कोनो तरह के जे छै से इंडस्ट्री लगवा पानि के कखनो अभाव नहि हैत की तऽ अच्छा पानि। मित्र, एकटा कनिक हम डाइवर्ट करब बात के, याद आबि गेल अचानक। आइ कोजगरा पाबनि छै, छै ने? आइ कोजगरा पाबनि मे मखान हम मतलब माछ पान मखान ई हमर मूल पहचान अछि। कतेक दुर्भाग्य के बात छै जे मैथिल के मखान भेट रहल छनि 1500 रुपये किलो, ओ अपना ओतुका नहि, विदेशी मतलब प्रवास से मखान आबि रहल छै, छै कि नहि? मतलब ई चीज के चर्चा कर, पान के जहन बात करबै तऽ सबसे ज्यादा उपजा सकै छी पान एतऽ। बिल्कुल, किया नहि? लेकिन ओ पान के टैग एतऽ नहि भेट रहल छै, ओ पान कतौ और से, बनारसी पान लोक ओहि के मानै मगही छथिन। पान, हाँ। मगही पान कहै छथिन, मिथिला पान किया कहै? मिथिला पान किया? सही बात। मिथिला मखान, मिथिलो मखान पर बहुत रास विवाद भेल छलै, अहाँ सुनने हेबै कि जे मतलब बेसी दिन नहि, 2023-24 के बात छै, बिहार मखाना कऽ देल गेल रहै। बिहार मखाना। बिहार मखाना कऽ देल गेल रहै, जाहि पर अहाँके बहुत रास आंदोलन भेलै, खास कऽ के एमएसयू के जे छथि से सब और एबीपी सब आदमी एकजुट भऽ कऽ, मैथिल सब एकजुट भऽ कऽ अहाँके अथी केलखिन, तहन फेर मिथिला मखान कयल गेलै एहिके। नीतीश कुमार जी के अथी छलै। पान हमरा सबके लेल कतेक दुर्भाग्य चीज छै, आब बताउ, मगही पान, मगही बनारसी पान। लेकिन आइ तक सबके जीआई टैग मिल गेल छै, जबकि अपना छै कि नहि? मिथिला के पान के कतौ कोनो चर्चा उर्चा किछु एहि तरह छै के कोनो? कतौ नहि किछु। तऽ इहो और दुर्भाग्य एकर छै। देखिए रहल छै जे आइ इंडस्ट्रियलाइजेशन एते भऽ रहल छै नहि एतऽ नहि कोनो चीज के, जेना देखियौ इंडस्ट्रियलाइजेशन ओकर मार्केटिंग खास तौर से ओतऽ इंडस्ट्रियलाइजेशन तऽ अहाँ कहबै जे ओतऽ नहि छै, अभाव देखिए रहल छै, लेकिन आइ खास तौर से मखान के लऽ कऽ कतेक औद्योगिक रूप से एकरा पहुँचायल जा रहल छै दोसर जगह, जे आइ हमरा सबके अपन अपन हमरो आइ पोखरि अपन, ठीक छै, या जे अहाँके हैत या बहुत लोक के, आ ओना तऽ मिथिलाञ्चल मे सबके रहै छै की अरे कतौ तऽ खत्तो छै ने, तऽ ओहि खत्तो मे एतेक लोक मखान तऽ उपजेतै जे ओहिमे अहाँके पूरा गाँव की है? भोज भऽ जेतै। सबसँ प्रमुख चीज आइ हमरा सबके मूल व्यक्ति भऽ के एतुका तखन हमरा सबके 15-15 सौ रुपया मिल रहल है की ई आइ सब बड़का दुर्भाग्य वएह छै चिन्ता- कि भए नहि सकैया। आइ सुबह मे एकटा कक्का छथिन गाँव मे, हुनका से एना बातचीत भेल तऽ ओ कहलखिन जे हो मखान मे तऽ आगि लागल छै। हम कहलियै से किया कक्का? तऽ कहलखिन ई सबटा नेता सब केलक है, मखानक माला पहिर पहिर के मखान के भाव बढ़ा देलकै। ठीक ठीक ठीक, एक नंबर। ओ कक्का जे कहलथि तऽ देखियौ आब सही बात छै, दुर्भाग्य छै। कक्का कहै छलै जे हमसब पहिले जाइ छलहुँ मोइन मे, जाइ छलहुँ माछो मारि लै छलहुँ, सुर्खी उखाड़ि के अने, सुर्खी खेने छी? सुर्खी अनै छलहुँ, मतलब ओ एकटा होइ छै अथी जकाँ लागै छै बहुत नीक, सिंघार जकरा कहै छै, सिंघारा, हाँ। सिंघारा जे कहै छै सेहो सुर्खी एकटा आबै छलै से, आओर मखान के चर्चा। आब देखियौ ई सब चीज किया विलुप्त भेल जाइ छै ने, कारण छै जे एतऽ से अहाँके इंडस्ट्रियल एरिया बन्द भेलै, पलायन भेलै, आओर जे लोक छथिन से ओहि चीज मे जाय नहि आ चाहै एगो चीज छथिन। देखू ने, अहाँ देखबै मिथिलाञ्चल मे एहन है जे गन्ना उद्योग जे रहलै, जकरा अपना सब कुसियार कहै छै, हाँ, कुसियारे बड विलुप्त भेलै, एकरा ईख कखनो देलकै नाम, कुसियार के कखनो गन्ना सबसे देलकै नाम, नहि। कुसियार के सबसे ज्यादा महत्व लोक के नजर आबै छै छठि पर। छठि पाबनि की? और एक समय आ छलै छठि मे एखन 10 किलोमीटर टहलऽ पड़त तकर बाद कुसियार नहि, भेटत। नहि। गोबर से ज्यादा दूर। पिकअप आबै छै और 10 रुपए एगो कुसियार बेचै छै। तखन अहाँके हैत। 10 रुपए एगो कुसियार बेचै छै, ठीक पिकअप बात। आबै छै। और एक समय छलै जे हमरा बुझाय कोनो एहन किसान नहि छलै जिनका खेत मे अरे कुसियार हमरा नहि अपने खेत मे खूब कुसियार उगै छलै, की छलै बुझलियै? ने? होइ और छलै ओतबे बढ़िआँ। नहि, अगर मानि लिअ केओ एहनो रहै छलखिन जिनका खेती पथारी नहि छै तऽ गृहस्थ हमरा पाबनि लए कुसियार हे जाने एक बज बिल्कुल काटि सही जे बात, कटबा सही काटि बात। आब कहाँ गेलै ओ? ई सब दुर्भाग्य छै हमरा ई मैथिल तऽ सबके। बुझियौ वर्ल्डो देखिए रहल छै, कुसियार कहै छलियै, और अपना एतऽ रैयाम मे हम गेल छलहुँ एक बेर, लगभग कते रैयाम चीनी मिल। 2021 मे गेल छलहुँ, देखलियै पूरा एकदम विजिट करै लए। विजिट कर-, बगले मे हमरा हम घर तऽ से कए बेर, हम तऽ हमरा कए बेर घर से गेल अहाँ तऽ गेल हेबै कतेक बेर, हमरा घर से 200-2.5 किलोमीटर हाँ, दूर है, बहुत जस्ट बहुत देखने पीछे में बहुत छै। बहुत, हाँ। आ ओ रैयाम चीनी मिल हो गेल, लोहर चीनी हो गेल, अपना सबके तऽ इंडस्ट्रीज के रूप में चीनी उत्पादन के लोग आइ कहै छै चीनी का कटोरा किस देश को बोला जाता है, जनरली जे जनरल नॉलेज या जतऽ कतौ से, ओ क्यूबा देश के नाम लै छै। क्यूबा देश ई तऽ हमर मिथिलांचल के एते धरती तते चीनी उत्पादन कऽ देते, आ रोजगार के साधन तते ज्यादा छलै चीनी मिल लऽ कऽ, 1000-2000 लोग प्रत्येक चीनी मिल में काज करै छलै की, सही कतौ बात कतौ छै। अभाव छलै कतौ की, तो सबटा चीज के जे छै से अपंग जे छै से नहि कहै छै। अखनो आइ आ एगो चीज अहाँ कहू ने जे चीनी के जे ईख उत्पादन अपना मे, जे कुसियार के उत्पादन अपना मिथिलांचल के धरती मे भऽ गेल, अहाँके लागि रहल है जे दक्षिण बिहार के पर्वतीय भूमि मे कतौ अहाँके भऽ लागे, एकटा- लागि रहल है जे अहाँके भऽ नहि, सकै छै नहि, नहि। कुसियार के उत्पादन भए या नहि, भए नहि सकै छै। एकटा चीज हम मैथिली जे मैथिल छथि हुनको पर एकटा मतलब अगर कही तऽ हुनको लेल छै, अगर मानि लिअ सरकार ने चीनी मिल बंद कऽ देलखिन, लेकिन गुड़ अखनो चीनी से ऊपर मानल जाइ छै। सही बात। गुड़ जे छै से अखनो चीनी से सर्वश्रेष्ठ मानल जाइ छै। पाबनि तिहार होय या ओनाहितो लोग चीनी से ज्यादा विशेष लाभकारी गुड़ के चाय पी मानल जाइ छै। जे हमरा ओतऽ केलवार चलबै छलखिन हुनका तऽ कम से कम केलवार चलेबाक चाही, तऽ ओहो तऽ बंद कऽ देलखिन। तऽ कतौ ने कतौ मैथिल अपनोहो अपने जांग पर कुल्हाड़ी मारलथि। सरकार चीनी मिल बंद केलखिन तऽ मैथिल के कुल्हाड़ी अथी नहि, ओ केलवार तऽ एगो चीज चलेलनि। जे मानि सकै छी जे मूल सोर्स जे छलै ने, जतऽ छलै लोक के जे भाई डबल चीज छलै ने, जे भाई गुड़ तऽ भए गेल, चीनियो के लेल बिका जाइ छलै साथ साथ, ओ जे छै से चीज छै, हाँ, कुसियार बिका जाइ। लेकिन ओ तऽ सरकारो मुनाफा अपन छलै। बनबऽ के जे छै ने प्रयास, लोक डबल एगो बेनिफिट देखै छै, लोक बढ़ियां से नीक नीक जेना बेनिफिट देखलक ने, महत्व छलै ओहि समय पतोहियो के बड़ महत्व छलै, की बुझलियै रहल पते आब। हमरा याद ये अपना सब जहन 10वीं में रहियै तऽ बगल में ओहि साइड केलवार चलै छलै, तऽ एक बेर गेल रहियै कुसियार में ओकर गुड़ लगा के हाँ, अरे खेने बड़ा रहियै। ओ तऽ की आनंद, पहिले बड़ा आनंद तऽ छैहे ने। और देखो दुर्भाग्य के बात है मिथिला के जे एते नाम रहलै, जेना बृहद विष्णु पुराण में जे मिथिला में लागल जे मिथिला के धरती पर जे एक बेर जन्म लऽ लेलक, बुझलियै, ओकरा जे छै से फेर दोसर तेसर कतौ ने मोक्ष तऽ ओकर प्राप्ति छै, कियाकि जगत माँ सीता के। आब एगो चीज देखू ने, भारत माता की जय, ओकर कॉन्सेप्ट कतौ से आबै छै? भारत माता की जय की है? माता की के कियाकि धरती साक्षात से भगवती धरती से माँ सीता अवतार। निकलखिन, नहि बुझलियै? तो ई भारत ई जे कॉन्सेप्ट है अपन, ई कतौ से? मिथिलांचले के धरती के तो देन छै। ओना तऽ अहाँ देखते छियै जे जते तरह के विद्वता शिक्षा के क्षेत्र में जते तरह के, चाहे बौद्ध के धर्म, बौद्ध धर्म से माइल भट्ट रक्षा केने है, या भारती मंडल के देखै छियै शास्त्रार्थ के शास्त्रार्थ केने रहथि, या फेर जतऽ अपना सब जाहि तरह से या उदयनाथ के बारे में पढ़ै छी, या फेर विद्यापति जी छथि, कालिदास विद्यापति जी ठाकुर जी के बारे में, या कालिदास तऽ बहुत पहिले भेलै, ठीक है, या आधुनिको समय में आब जेनाकि बहुत तरह के जखने गंगानाथ झा छथि, इत्यादि बहुत तरह के व्यक्ति के बारे में जे एक पर एक बढ़िया विद्वान के नागार्जुन। बारे में, और नागार्जुन जे बढ़िया एगो आलोचक से लऽ यात्री कऽ जी। यात्री जी जे छै से कते बढ़िया जे छै से हुनकर रचना सब रहलनि, या रामधारी सिंह दिनकर के जे ओ जे रामधारी सिंह ओ जे देखै छियै, ई सब तऽ आधुनिक, लेकिन संस्कृत साहित्य से लऽ के ज्ञान विज्ञान के क्षेत्र में जे योगदान रहलनि कुमारी भट्ट या उदयनाचार्य, या फेर ओहिसँ पहिले जे छै से अहाँ देखबै जे कालिदास जी के, या फेर हिनको जे छै से विद्यापति ठाकुर जी के संस्कृतो में बहुत तरह के योगदान रहलै, हुनका अनेक तरह के पुस्तक जे छै से ओहिमे लिखल गेल रहै। सबसँ प्रमुख जे छै ज्ञान विज्ञान के जे धरती रहल है, जतऽ जगह परंपरा जे छै, और सबसँ प्रमुख चीज एगो और है जे मैत्रेयी गार्गी के नाम पर जे हम जे कहै छी जे नारी सशक्तिकरण के जहाँ बात करै छी, ओना तऽ नारी सशक्तिकरण के गार्गी गार्गी बता रहल छी। पुरस्कार देल जाइ छै नारी सरकार। एगो चीज कहै छी, ओना तऽ हमसब मिथिला पूरा भारते जे छै से नारी सशक्तिकरण के एगो अद्वितीय जे छै से एग्जाम्पल प्रस्तुत करैया, उदाहरण प्रस्तुत करैया, जाहिमे जे छै से माँ दुर्गा के आराधना होइन, या जे हुनका प्रकृति पंच सर्वस्व गुणत्रय विभाग, या हुनका सबटा सृष्टि स्थिति संहार कारणी ने नामे के देल गेल छै, तम सातम सरातम वकटा सरात्मक सुरात्मिका स्वधातम खेल के माता के सता अर्ध माता सीता निजय अनुचार्य विशेष तोमे संध्या सावित्री तोम देवी जननी पाय तोय तद धारिते विष्णु तोय तद सृजते जगत ने कोई छै ने जे भाई अहाँके सृष्टि स्थिति जे छै से अहाँके कहै छै सृष्टि स्थिति के लिए संस्था ये की तऽ सबटा सृष्टि स्थिति जे छै एकर निर्मात्रे जे छै से की छी, निर्माता जे छै से के छी? तऽ भगवती छी की, हुनका मानिए रहल छियनि अपना सब जगदम जगदम्बा के जे छै से सबटा जे नारी सशक्तिकरण के तऽ एतै हमसब एगो बड़का एग्जाम्पल प्रस्तुत करै छी। की अगर भेलै कुल मिला के तऽ कही अहाँके तऽ कहऽ के ई भेल जे ओ जे मैत्रेय गार्गी के नाम पर जे हमसब कहै छी जे एते बड़का जे वेद वेद मंत्र के जे छै से रचना करऽ वाली जे छलथि विदुषी सब नहि जे जे विद्वान सब जे छलथि, ओकर के सबसँ प्रथम उदाहरण अहाँके कतऽ से मिलत? ओ मिथिलांचले के तऽ धरती से अहाँके मिल रहल है। एखनो पूरा भारत में जहन इतिहास में केहनो वामपंथी राइटर किया नहि भेल, कोनो केहनो किया नहि भेल, या ओ जे जे इतिहास के विवरण जे छै ओहिमे अहाँके ई मानऽ पड़त जे मिथिला और केरल दुइये टा ई जगह रहलैया जतऽ जे छै से सबसँ ज्यादा जे छै से कतऽ के विद्वान नहि महिला के प्राथमिकता देल गेलै। आइयो मिथिलांचल में जे छै से होम मिनिस्टर जे छै से ओ सही जे छै बात से छै। मातृ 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 शक्ति होइ छथि, नहि बुझलियै? तऽ ओ चीज तऽ रहले रहबे केलै, ठीक छै। और केरल तऽ बहुत बाद में आबि कऽ केंद्र बिंदु बनल, सातवाहन डायनेस्टी सबके समय से जे छै से ओकर आबि, लेकिन मिथिलांचल के तऽ परंपरा, मिथिलांचल हरेक दृष्टिकोण से अद्वितीय रहलै, नहि बुझलियै? हमर सबके एगो परंपरा संस्कृति जे छै से बहुत और हमेशा एगो राष्ट्र के दिशा निर्देश करऽ वाला में से एगो रहल है हमर संस्कृति, की बुझलियै? ओहि संस्कृति के अगर कोनो अपन मूल क्षेत्र नहि रहतै तऽ भऽ सकै जे छै से काल्हि हमर ई संस्कृति विघटित भऽ जाय, कियाकि जाहि हिसाब से युवा समय, जाहि हिसाब से जे छै संस्कृति आइ काल्हि युवा सबके माध्यम जे छै से सिर्फ एते भी बनि रहल छै जे हम जे छै से पॉलिटिकल पावर हमरा मिल जाए। काल्हि राबड़ी देवी आबि कहि देत मिथिला राज्य बनना चाहिए, ओकर प्रति उद्देश्य की छै? उसका उद्देश्य वही है कि हमारा कोई बेटा पॉलिटिकल विंग्स हमारा कोई बेटा आगे बनेगा मुख्यमंत्री, की नॉर्मल लोग कैटा बनते उनसे जाकर, नहीं बुझलियै? आइ हमरा सबके उद्देश्य यह जे हमरा सबके आगा बढ़ि कऽ भविष्य में, नहीं बुझलियै, आगा बढ़ि कऽ अपन मिथिला संस्कृति के बचाबऽ के, ई नहि जे हमारा पॉलिटिकल कोनो लोभ लालच હોય एहि नहि, ओ अलग चीज छै। हमरा सबके मिथिला के संस्कृति के बचाबऽ के लेल मिथिला के निर्माण निर्माण जे छै से बहुत इम्पोर्टेंट छै, नहि बुझलियै, और बहुत महत्वपूर्ण छै। तऽ हमरा सबके इएह जे आबऽ वाला समय जे छै 5 साल, ओहिमे निश्चित रूपसँ जे छै से मिथिला राज्य के निर्माण के लेल जे छै से हमरा सबके निस्वार्थ भाव बिना कोनो राजनीतिक पद लऽ कऽ, हँ, ओहिके बाद अलग की छै, मिथिला राज्य विकास परिषद नाम से एगो कमिटी बैसा कऽ जते ओहिके जे मेंबर छलै ओकरा ओहिमे ओकर परामर्शक बाद अहाँ कोनो पार्टी के सरकार बना लिअ, लेकिन जा तक ओ ओ कमीशन ओ जे परिषद जे ओ जा तक अहाँके नहि दऽ रहल सुझाव, ओकर सुझाव बिना सुझाव के अहाँ कोनो डिसीजन नहि लऽ मिथिला के अंदर ओ हमर ओ नहि लऽ सकै छी मिथिला के अंदर। हमर चाहे हमर एकेटा जे भाई राज्य बनतै, अगर राज्य बनतै मिथिला मे तऽ मिथिला राज्य विकास परिषद के जे 10टा मेंबर रहत ओकर डिसीजन कोनो तरह के अहाँ अगर सुधार करऽ चाहै तऽ हमरा सबके ई अधिकार है, हमर संस्कृति के अगेंस्ट अहाँ कोनो डिसीजन किछु इम्हर आम्हर नहि लऽ, अहाँ भाई ओहि ओहि कमिटी में जे मेंबर ओकरा कोनो पार्टी से कोनो लेना देना नहि रहतै, पार्टी केओ किछु केलकै लेकिन ई पार्टी ई छै निस्वार्थ भाव से भाई हमर ई डिसीजन है, हमर पूरा पूरा ई विकास परिषद के एहि तरह से हेबाक सिस्टम। ई नहि जे भाई काल्हि खुना जदयू बनि गेलै, काल्हि खुना आरजेडी बनि गेलै, काल्हि खुना फेरो झारखंड वाला स्थिति भऽ जेतै। एगो झारखंड 15 नवंबर 2000 ईस्वी के झारखंड एगो बिहार से अलग भऽ कऽ राज्य बनलै, ओकर स्थिति नहि भेलै बिहार से अलग भेलै, जबकि खनिज संसाधन संपन्न राज्य छै झारखंड, एकर बाद ओकर डेवलपमेंट विकास के रफ्तार मे बिहार से कनिक आगा छै, एकर मतलब पूरा भारत मे ओकर सबसे निम्नतम स्थिति छै, नहि बुझलियै? से स्थिति हमर राज्य के नहि हेबाक, हमर राज्य के स्थिति ई हेबाक, हमरा सबसे बेहतरीन स्टेट के रूप में अपना आपके स्थापित करऽ के, अपन भारतीय परंपरा के जे छै से ओकरा जे छै से की करऽ के, भारतीय परंपरा के मिथिला राज्य के द्वारा संरक्षित करऽ के। कि एगो एहन राज्य होइ जतऽ से भारतीय ज्ञान विज्ञान के जे छै से दृष्टिकोण जे छै और ओकर जे समृद्ध परंपरा छै ओकर जे छै से संरक्षण भऽ पाबै की। बिल्कुल। तऽ मूल रूप से अगर सारांश कही तऽ मिथिला राज्य बनबाक चाही। बहुत रास बातचीत भेल और हमर मित्र सत्येंद्र चौधरी जी कही तऽ मित्र छथि लेकिन ज्ञान के अथाह सागर नहि छथि। नहि नहि नहि, और ओ जेना कि ज्ञान के रिसर्च अथाह। सेंटर में गेलथि और बहुत रास खास करके इतिहास से जुड़ल बहुत रास जानकारी रखने छथि। हमरा हिनका से बहुत किछु सीखे के मिलैत रहैया, ओना तऽ फोनिक बातचीत होइत रहैया ज्यादातर और भेंट घाट बहुत कम भऽ पाबैया, कारण जे इहो अपन अलग सेक्टर में हमेशा रिसर्च में रहै छथि, हमहूँ अलग सेक्टर से हरदम किछु किछु खोज करैत रहै छी, प्रयास करैत रहै छी। लेकिन आइ बहुत दिन के बाद भेंट घाट भेल, बहुत रास बातचीत भेल, अनौपचारिक बातचीत भेल, ताहिमे एकटा ई मुद्दा एलै मिथिला राज्य, तऽ हमसब कैमरा पर आबि कऽ किछु विशेष बातचीत करैके प्रयास केलहुँ। तऽ अपने सबके की लागल कमेंट बॉक्स में एक बेर कमेंट अवश्य करब और कमेंटे भरि सीमित नहि रहबाक छै, वीडियो के अधिक से अधिक लोग तक पहुंचेबाक छै ताकि लोग जानैत जे हमर मिथिला सचमुच अतेक महान अछि, अतेक पैघ अछि और हमसब एहि मिथिला के लेल मरि रहल छी। एतऽ अगर हम कही तऽ फेर हमरा तऽ बेर बेर ई बात सब निकलि जाइया, आउ हम मैथिल बनी, एहन भावना रखी, ई नहि जे आपसे में धर्मवाद जातिवाद ई सब से हटि कऽ जातिवाद से हाँ, हटि आउ हम मैथिल बनी, एहि भावना से मिथिला के लेल काज करी। और मिथिला सोशल मीडिया पर तऽ बहुत आदमी आइ काल्हि देखैत रहै छियै ने मित्र, रियल बताबी तऽ ओ दुर्गंध देख कऽ मन में की की आबैत रहैया, गंध फैला रहल छै बहुत आदमी सब, आश्चर्य लागैत रहैया जे केहन हाँ, लोक आइ सब रील्स इत्यादि के माध्यम से मिथिला के बदनाम करो के जे छै बहुत से ज्यादा। बहुत अलग और तरीका ओहिमे से हम सही कही बात। ना, ओहिमे हम कोनो पक्ष के और विपक्ष के बात नहि करब, कोनो खास आदमी के बात नहि, नहि करब, बिल्कुल। लेकिन ओहिमे देखियौ तऽ हम बहुत एहन परिवार अश्लीलता छी, रहै छै ने मिथिलांचलो में, आई मिथिला के कल्चरो में अश्लीलता के जे छै से बहुत समावेश ज्यादा। हो रहल है, बहुत ज्यादा। वो बहुत दुर्भाग्य की बात है, जेकि हमर एते महान परंपरा के जे छै से एहि तरीका से दूषित केनाइ हम एकटा ई चीज बहुत हम एकटा चीज वीडियो के अंत में कहबै, हम्म, लेकिन ई वीडियो के अंत में बेशक छै, लेकिन अगर कही तऽ सब आदमी के सोचनीय पहलू छै। जी सही बात। घर के बच्चा गलती करै छै तऽ सम्हारै छै कि जी जे घर में बुजुर्ग गार्जियन। रहै छथिन, गार्जियन रहै छथिन से। लेकिन अखन के समय में हम देख रहल छी हमर किछु एहन बुजुर्ग सब छथि जे अश्लीलता के ओर बढ़ि गेल छथि, बुजुर्ग सब, युवा तऽ छथि, युवा तऽ युवा अगर गलती करै छै तऽ बुजुर्ग के समेटबाक छै ने, लेकिन हम बुजुर्गो के देख रहल छियनि वएह तरफ चलि गेल वो छथि। अपन सभ्यता संस्कृति से कतौ ने कतौ आश्चर्य हुनका लागैत रहैया। आभार छनि जानकारी के, हुनको नहि अपन सभ्यता संस्कृति पर गर्व के जे छै से भावना जे छै ई से चीज कमी छै ई चीज ई चीज यदि हम युवा में अगर अछि तऽ हमरा युवा के बहुत पैघ दायित्व अछि, हमरा युवा के बहुत पैघ भार अछि कपार पर जे केना सही करबै। जी। भऽ सकैए घर के बुजुर्गो अगर गलती करै छै तऽ हुनको समझा तऽ सकै छियै। आब किछु बुजुर्ग के देखै छियनि रील बनबै छथि, धोती पाग पहिने छथि, लेकिन गीत एहन रखने छथि नहि, नहि, जे गीत के हम ओ सुनि कतौ नहि ने कतौ, हाँ, ओ संस्कृति के क्षय के कारण बनि रहल देखैत है। हेबै बहुत रास एहन रील सही सब बात। आबै छै, तऽ ई सब चीज पर सोचनीय चलो, बिन्दु छै। जय विशेष रूप से जय मैथिली, जय जय मिथिला, और वीडियो के शेयर कर दियौ। धन्यवाद।